घर में कोई नीक से कामे नहीं करे छै, कोई कते मोर के छै, कोई कते, सब काम हमरे करे पड़े छै। और ऊ कर हमर देवर ऊ त खाली लोग के बाप के कथी जेतै कि जेतै हमरा बाप के खाली जब हमरा रहतै हमर बियाह कर बियाह कर एगो के जगह कर नहीं बुझलियै। नहीं। अरे अड़ोसिया पड़ोसिया सब तंग कर देने है त कथी बात में कथी भेलो से? छोरा से करुआ दिया कहे बलुआ ओते जवान में ओकर बियाह कहिया करबह? लोके के फिकिर है ओकर, कमाई है नहीं खटाई है, कत से ओकरा घरवाली के हम कत नहीं खियाबे? हैं कमेते खाते तब न ओकर कर देबै। ऊ त सही कहली। आई छोरा जे है सौंसे है टोला मोहल्ला में जे है ना घरे घरे कहने फिरे हमर बियाह बियाह नहीं कर दिया बियाह नहीं कर दिया, कत से ओकरा बियाह कर दिया? काम धंधा करे छै हाय बियाह करे के ओकरा उमेर है। उ निकम्मा के करतै के करतै के कोनो काम धंधा करबे नहीं करी, घर के एक काम नहीं करे छै, ओकरा बियाह करे के उमेर है। कोन एहन पतित बाप होतै जे अपना बेटी के संगे बियाह करतै? हां भैया भैया। हां एले भौजी। हाँ, भौजी भैया की बात है बोल ना। नहीं कुछ नहीं कुछ तो कथला हल्ला करती? खिसियाल बुझाइ छै। ना खिसियाल नहीं छी, खिसियाल हम खिसियाल के तू कहू। हां की बात है बोल। भदैया काका छलियै ओहि गाछी लग मिलल। हां कथी भेलौ? ओ कहै छै जे बरू एगो ओहि कतारी के जे गाँव है ओहि गाँव में जे है से एगो लड़की ही देखने। लड़की देखने? तो तोरे केकरा ले? हमरा ला। तोरा ले? रे तोरा संग के करतौ? आय के करतौ तोरा संगे? आइ से तोरा कहै छियौ परे साल से कहै छियौ सब कोई के बियाह भऽ गेलै हमरो बियाह करे के मन है ना। आ पौरे साल से तू हमरा कह तेसरे से तू ये काम धंधा करती है त नहीं हेतौ। तो पहले बियाह कर दे ना। पहले बियाह? पहले काम धंधा करती तब ना लोग के बेटी है तो तोर संगे बियाह करेला मानतो। काम धाम कुछ नहीं करे से बियाह करते। बियाह खाली बियाह है पसुरता है आ किनको काम धंधा पसुरता नहीं। बूढ़ भऽ जेबै तब बियाह कर दियो। तो काम कहे से करबी? हां बियाह हो जती तब करबै। बियाह हो तब तू करबी, तब तो भरि रहबे घरे में घुसिया तू काम करबे। और मैं तोरा बेटी के देतो कह ना। जो तू मती करवा दे केन सुने ओइ खेत में जो आ कोदार लगा आइ कोन बनोगा जल्दी जाओ। हम नहीं जाबे जाओ। त नहीं त नहीं जेबे त नहीं जो। एको भी काम ना करबे हम देखो ना। एकोटा काम नहीं करबी त जिंदगी में कहियो तोहर बियाह नहीं कर देबो। हां नहीं करा चाहे करा हमरा नहीं मतलब है। ई इस साफ बड़ थू तू है केकरो बात ही बुझे वाला है। छोड़ दे छोड़ दे चल छोड़ो दिमाग खराब देख के ना एको अपन बियाह भाग दे तो जाय कमला जेना बुझा छी कि एकरे बहु है और रात के रहे छी भरि रात जगले अपने दुनू पराने रहे छी भरि रात फुसुर फुसुर कर दुबै रहते रहे छी खिड़की दऽ के सुनी हमरा मन नहीं है कि हम दुनू पराने फुसुर फुसुर कर दी भोर देखला सार भरि रात भोर देखला अपने फुसुर फुसुर करी आ भरि दिन दुनू पराने सुती है हमरा कहीं काम कर ई कर तब कि एको काम न करबी जब तक बियाह न कर देती तब तक हम काम न करबी। भौजी खाए लागी दे सार खाओ लाने देते दिल्ली में सार रात मनोबी खाबो न करू जा। मिला के कहैत रहै छी धऽ दिया तऽ इहो छौरी सब की करियै खेलते खेलते की करी ठेकाने में लगैत रहै। देखै छी कनी देर दोकान में बैसी में है कि लागे है सामान छीट। दुकान वाली भौजी। हाँ हाँ फेकुआ। हमरा अथी ला तऽ कनी। कथी ले? लगरै वाला। है रगड़े वाला कथी ले? अथी भौजी देह में लगरै वाला कोन अथी कहै छै साबुन। ये फेकुआ सात दिन के ओहने रहब साबुन बोलू ना देह में के साबुन लेब कि कपड़ा में का? नहीं देह में लगरे वाला। रुको दै छी कते वाला लेब यार? हैं? लक्स लेब कि लाइफ बॉय? हां वएह बिसरा जाइ छै देह में लगरे वाला लाइफ बॉय एक एकटा कोन कहै कोन छै? एहि दुनू में से देखू कोन? सुन सिल्क सुन सिल्क। उ साबुन नहीं हब। नहीं हाँ। लक्स लू ना लक्स निक है 30 वाला हबा। ई 30 रुपया के? हां। अरे की चले? भौजी जी। कथी भेल यस गरवा? भगवा जी। हां। हट पक जाओ मर जाना। ए केना केना करे? नहीं बन के है। भौजी कुछ हम नाश्ता उस्ता ला तो बिस्कुट बिस्कुट हम बता। नाश्ता तो नहीं बेची छी बिस्कुट बिस्कुट खाएब? आ दिउ ना बिस्कुट। कते वाला लेब कोन लेब? दिउ ना 2-3 रुपया वाला। हे भौजी ओकरा बिस्कुट केना दै छी ओकरा संग में पैसा है से? है तो पैसा फिर देखै छी हथौड़ी सारे के हथौड़ी में गाड़ी के दांते झाड़ देबो अब। लू ये लू 10 वाला बिस्कुट दै छी। कथी ला कहनी छी ये? बैसू ना फेकुआ त जाब। देखी ना केहन बानर देखा खोखरे है बिस्कुट के तेरा कहिया के ना चार बार देखबी तो। ये असगरवा कथी ला कहनै छी आ कथी ला बिस्कुट खाना नहीं बनल घर में से? तोरो ना भौजी। आ फेरू नहीं देलक भौजी खाय लागी। तार सबके पिलुआ फड़तै दुनू प्राणी के। तो पिलुआ नहीं फरत, वो नहीं यहाँ कुमारे लाइट के मर जाए सुखा टेटा के। ये बात भौजी कहै छियै आ कहै कोई से कहबै लिया। तार जब ये बियाह के नाम लै छियै तो दुनू प्राणी के मिरचाई के बुकनी लाग जाइ है। ये बौआ मिरचाई के बुकनी केना नहीं लगतै जखने ये यहाँ तार कुत्ता जकाँ मुँह करा सकै छै, दू गो कुत्ता जकाँ लपकि ले। इहो तो दोसरे के मुंह मारैत रहै तो। ए भौजी ये बात के लिए कहे दुनू प्राणी जे है से घर में भाग गेली आ खाओ ला नहीं देलकी आ कहै छै सार जब तक जे है से काम नहीं करबे तब तक बियाह नहीं करबे। इहे बात हम कहै छी, इहे बात आइ जे घर में कन्या रहित त खाय ला दीत के नहीं दीत, गोर जातित के नहीं जातित। भर दिन आ भर रात जाए हमर भौजी हमर भैया में रहै छै साटल चुम्बुक जकाँ। माय के भर रात फुसर फुसर करिए सार। ये अहाँ देखैत जाइत रहै छियै। ए खिड़की देके सुनाइत रहै छै, फुसर फुसर बतियाइत रहै छै। आ 10:30 11 बजे तक सुती हमरा जे है से कहलक काम कर ना, काम कर गे ना। हम ये सारे औरो ये सुनू ना हम कथी कहै छी, कैला नहीं कहै छी भाई के तो बियाह कऽ देत। के कहू हमर दुख के बुझतै। गे दैया हमरा सबके देव रहते यहाँ तो हम तो कत्ता बियाह करवा नहीं, दी। हम बियाह करे वाला नहीं भेलिया। हैं अब कथी बूढ़ में करब बियाह केस पाकता। हमरा से छोट छोट आदमी के 5-7 गो धिया पुता भऽ गेलै सार, हम खरे के खरे छी। हमरे देर के देखिन अहाँ से तो छोट है कहाँ दू। देखी तो। बियाह नहीं भेल, एगो बेटी है। अहाँ के पटा के के कथी? देखी तो हाँ हमरा देवर के देखी एते टा के बेटी है। रोसगलुआ हम के एहन से हमरा बियाह भऽ गेलै, तोरा बियाह नहि ये हेतौ। फेकुआ के जे घर वाली है बाप रे एते एते बिकनी जमा हाँ। बेचै। बाप रे, तो कर रुपया भेल बिस्कुट आज खा लेली जैसे सुति रह, कर रुपया भेल? है पैसा के गोलू मारे 10 रुपया भेल। 10 रुपया हमरा नाम पर लिख लेब, हम बाद में दऽ ये देब। सुनू ना कथी कहै छियै। कथी? हे, एकटा आइडिया है भौजी। हाँ। भाई भाई असगरुआ भैया के कहे से उड़हर के लग गेलै। हे, उ हमरा कथी? सार नहीं तर सहुर दे मरे तो बियाह ने हमर भैया कह दे जे उड़हर के जे लबी ते सर गावे से निकाल दे हमरा। ये ये सुन हम कथी कहै छियै, अहाँ भाई भौजाई के अब धन संपत्ति पर हमरा बुझाए लोग तबे ने बियाह करैया। आ खाली कथी कहैत रहै छै कमो पासपोर्ट बना दै छियौ विदेश जो। हाँ हाँ वही जहाँ पर करियो उ पासपोर्ट कथी ला कहैया, कथी ला कहे अहाँ के कमाई लागे। रुकू हम अहाँ भौजाई से बात करब। कनिका हमरा भैया के कथी कहै छै भौजाई के कही ने, कही ने तू सब। हाँ हाँ हम कहब। कम से कम अहाँ भाई के ने माया दलक त अहाँ के भौजाई के त लागऽ के चाहिए। 3 दिन 4 दिन पर एक कहियो भात खाली कहियो रोटी खाली ना त ई बिस्कुटे तिस्कुट खा के चावल ताव खा के जाइ छै सुति रहै छी। दीदिया कते नहीं, दुख दही देखी त कि आई घर वाली जे रही हमरा त हमरो जे है से हाथ गोड़ झरका के दीत। हां ये आ बौआ, दुनू हाँ। प्राणी हंसती बोलती खेलती। लू हमरा दऽ जब साँझ तक ले 10 रुपया हम होते। ये यहाँ तो पैसा दऽ के जाओ। ये हाँ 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 केते दुख है असगरुआ के केहन भाई भौजाई है, एकटा बियाह कऽ देतै देवर के तऽ कथी भऽ जेतै, घटि जेतै। जेना अपन सुख तेना सबके सुख ने। ये ला ने भौजी पैसा हरा गेलै। ओहो तऽ तेहने छी महामूर्ख कहाँ के। जा हमरा सामने पैसा दऽ देब, कभी कन्या के दऽ जाय के लागे। हेतै, हेतै, कते साहब। दिन से उधारिये खाइ छियै। हेतै, हेतै। ई जा घर पहरा से लागत है। ए सुनू ना हम कथी कहै छी? छोरा कतौ न कतौ फेरो गायब है। नहीं छौ। देखै नहि छियै बाहर से लागल तऽ नहि छै कतौ। ये ये कन्या। हाँ बैसू ना, तोरे से बात करै लियो गा। बैसू ना यौ। जा शिव घरे में है। हाँ हाँ, की बात भौजी कहू ना। या हमर कहै छी अहाँ सबके एगो बात। बैठू। कथी भेलो से? अहाँ सब असगरुआ के बियाह कखनो नहि कऽ दै छियै। कथी कहबो तोरा, घर के कथियो काम नहीं करे छै, आ बाहर के कोई जिम्मेवारी हेतै तब न कोई बेटी देतै कोई। या फेको अइले। हाँ हाँ ये फेकुआ, ना पैसा। हाँ, आबै, ले। ये ना होइ छै शिवा। आ देखो देखियो जखने जे बियाह जा तक ओकरा नहीं करबै ता तक उ कोनो काम काज नहीं करत, बुझली कि नहीं? हाँ। कते के मति होली घर वाली के लड़की पर। आ जखने जब कहूँ कनिया अबिते जे उ काम त काज करऽ लागत त नीक हेतै ना। हाँ। देखियौ हम जे कहै छी अहूँ कहै छी निम्न बात। हाँ। आ हमर सोच जे है से खराब नहि है। हमहूँ कहै छी ओकरे लेल, हमर भाई है, हमरा की ओकरा प्रति माया नहीं किनको, हमरा बहुते माया है। लेकिन हम सोचै छियै जब उ कमेते धमेते ने त घर वाली मान लो भविष्य मतलब भाई बिहारी वाला गप है, आइ निकाल के भिन्न होई के है। हाँ। त मान लो कहीं भिन्न भ गेलै उ घर वाली ले मती बदल भीड़ जे अगर भऽ जेतै तऽ ओ केना के घरवाली के जे छै मतलब अथी खर्चा जोड़तै। ताहि दुआरे हम कहै छियै तोरा पासपोर्ट बना दै छियौ, विदेश चलि जो, कमा के आ, तकर बाद शादी करू। जब कमा में लागि जेतै ओकरा अपने मन लागल रहतै काम करे में। एना करू, ओना नहि होतै, ओ नहि बुझी, बुझली कि ने? हाँ। ओकरा दिमाग में एकेटा बात जे हमरा बियाह बियाह बियाह। तऽ अहाँ सब दुनू प्राणी मिला कऽ कहबै जे बौआ रे, तोरा हम एहि बाजी पासपोर्ट बना दै छियौ, विदेश चलि जो, एक बाजी कमा खटा कऽ चलि आ, घरवाली जे करबही तऽ अथी सब नहीं करबी, मान के चल कतू किनही लागी कतू तऽ कतऽ से किनबी, बार बार हमही देबो पैसा कौड़ी। इएह सोच हमरो है। उएह। अहाँ जे कहै छियै समझा के कहियौ तऽ समझाइए के ओकरा समझबै समझबै तऽ हम थाकि नहीं गेलियै। नहीं तऽ रुकू, आबऽ दियौ ओकरा, बहरे हबो ने। हाँ। ओकरा सबको मिलके समझाबै छी जे एक बार अगर विदेश चलि गेल ना तऽ देखियौ, एक बार जे बहरा कमाइ चलि गेल तऽ ओकरा बियाह करके दोबारा नामे नहीं लेत, जा तक कमाइत नहीं बढ़िया से ता हाँ। तक। वएह बात हमहूँ सब कहै छी। आ घर- असगरवा भैया के बियाह कर दही, देखू सुधरि नहीं जेतौ। नहीं नहीं, पहले बियाह नहीं। अब सबसे बात करी शिवा, जब बियाह जे कर देते तो उ घर वाली में लेपटा जते, कमाई धमाई के बिसैरे जते, वही दुआरे पहले कमाई ले पठा देती मिला उला के, अथी पासपोर्ट बना के विदेश पठा दियो। अब जखने विदेश गेले तखने ओकर मन लागि गेले विदेश में काम में। देखियौ भौजी, मतलब हमर मन अंदर जे मन है जे ओकरा हम विदेशो नहीं भेजी, कोनो जरूरी नहीं कि विदेश जाकर लोग कमाए, अहू कमा सके है। हाँ, हाँ। अहू खाली गलत गलत लड़का गांजा भांग दारू पिए वाला लड़का और संगे दोस्ती कर लेने है। हाँ ये शिवा, ये हमरा दुकान पर के न के न छाड़ा रहे ते बाबा कुंडल के नाच कर रहो, ओकरे साथे सिगरेट हमरा से मांगलक। वएह है ने कि हमर बात नहीं मान कऽ आब लफुआ छोड़ा और देखा जैसे संगे घूमल फिरे है, एको रत्ती कनी काम धंधा पर ध्यान दे। हम तऽ कहै छी कि, हाँ, लाख दू लाख पूंजियो लऽ कऽ गाँव पर कोनो बिजनेस कऽ ले। बढ़िया सोच। ले। हम तऽ एते दिन से सोच छलियै जे दुनू प्राणी अहाँ सब दोसरे सोच के छी, धन संपत्ति के, लेकिन ना गलत तऽ असगरुए है एखन। हम जे ओकरा पर हर वक्त टाँटि रहै छियै से अपना लए नहि, हम ओकरे लए टाँटि रहै छियै। हाँ। आँय? कहू हमर सोच खराब है? उहे ना कनी घर के काम काज बटाउ या असगरवा भैया एलै या। या एलै। ये असगरवा, ये सुनू, ये बियाह के बात करै छी, ये घर या आ घबराबै के नहीं, या ना बैठ ना। आ आ ना। आ भैया के हम सब बात समझा देली, बियाह कर देती, हमरा बैठो, हम कथी कहै छियै? तोरे बारे में गपशप भऽ रहल है। कथी? देखू असगरवा, अहाँ के भैया चिकने बात सोच ले हबा अहाँ के लागी। अगर अहाँ जे बियाह क के कनिया के लबै त कमा के खिबा सकबै? कहत हमरा साड़ी किन दे त किनबै? कतऽ से किनबै? भैया किनती ना। त भैया कते दिन, एक सौ दू दिन, ओकरो परिवार है, ओकरो बाल बच्चा है, त उ अपना बाल बच्चा के जरूरत केना बाल बच्चा के जोड़बै? आ एक छी, काल्हि दू होब, दू से तीन होब, तब त कमाबै खटैने रहबै आ पैसा जमा क के रखले रहबै तब ने ये हाँ। कनिया के ऐश-मौज करबै। हाँ। त हम विदेश नहीं जाबे, हमरा विदेश में 3 त साल नहीं रहबे हमरा। विदेश के लागे कहाँ के यहाँ के भाई कहैया दू लाख रुपया देबे, हम गाँव में ओकरा बिजनेस व्यापार खोल देबे, त काम के हिच न रही बनल छियै आ झूठे के घौना पसारी छी जे हमरा बियाह न क दिया भाई भौजाई। त ठीक है, हमरा दुकान एगो खोल दा, दुकान खोल देबा तब हम जैसे 3-4 महीना के बाद में बियाह कर देबे पड़तै। हाँ ई शिवा, हम दुकान तो हम खोलने छी, दुकान में बड़ फायदा है, किराने दुकान हो खोल लू। तो ओकरा जे इच्छा है किराना के खोले, जे दुकान खोले, हम पूंजी दे के लेल तैयार नहीं, छी। हम किराना के नहीं खोलबो। तो हम कथी के कथी के मन है खोलबो? से कहू? हम जरना के खोलबो। जरना के? वो ठीक है, फर्नीचर के ठीक है, लोग पलंगड़ी सब अखन 1-1 लाख के बनिए बढ़िया है, सोच तो बढ़िया है। ठीक है, लगन पाती में बढ़िया कमेनियो है। हाँ, लगन हाँ, पाती। ठीक है, हम पूंजी दे लेल तैयारी छियै, कहियो दे ओकरो तैयारी रहैला। सुनो असगरवा, 1-2 साल अहाँ केहनो के बर्दाश्त करू, 1-2 साल बढ़िया से कमा लू, बिजनेस स्टार्ट कर लू, बिजनेस में कुछ फायदा कमा लू, तकर बाद शादी ब्याह कर लेब, नीक लड़कियो रहत, कोनो बाप के बेटी के ई नहीं होती जे हाँ हमर जमाई एहन है ओहन है, काम चोर हब। हाँ। कमाइत रहबै तो ओकरो बाप मंदार कहते जे हमर जमाई एहन है ओहन है, बुझली कि ने? अहीं सबके नाम रोशन होत, कोनो घटत। हाँ। ठीक है, लू अहाँ सब बात विचार करू, बिजनेस व्यापार खोलू, ठीक है, गांव के आदमी सपोर्ट करबे करत, नहीं फेंकब की? हाँ, हाँ। चलो, चलो फेंकब अपना सब। सौंसे गांव में कूद कूद के कहने पड़े कि हमर भैया बियाह नहीं करे, बियाह बदनाम होते हमरा ई के नहीं। हाँ, आ कहू। उ भाई के हिमताई होय, भाई के कोनो नाम रोशन नहीं होय, हिमताई होय भाई भौजाई के, अहीं के घर बिगड़ैया नहीं कहिया। एगो कहावत नहीं है, घर फूटे गवार लूटे। अहाँ के हम कते दिन देखलिए कुंडल कुंडल वाला छाया सब जे दुकान पर सिगरेट बीड़ी लैत, ओहन संगत सब जे रखबै त कथी अहीं के घाटा है ना। उ सब जिंदगी में कहियो काम नहीं देत बौआ, बुझ राखू। अहाँ लग पैसा हबे ना ओतने उ सब आगा पीछा करे, कहियो जे आयत ना त भाइये भौजाई काम देत। उ चीज गौर कर लू, अपन भविष्य बिगाड़ू आ कि सम्हारू, उ सब अहीं के हाथ में है। हाँ। की ये फेंको, हम हाँ। गलत बात कहै छी? हाँ। हम चाहे ओकर भविष्य बना दिया, उ अपने चाहे कि हमर भविष्य नहीं बने, उ अपने गलत खराब करे। हाँ, गलत गलत संग छोड़ू, छोड़ू। उ छड़ा सब के संग छोड़ू। ये फेंको। फेकुआ देखू फेकुआ के फेकुआ के देखू हाँ। ओकरा गांव में सब लेलटा कह के चिन्हे लेलटा कहै है लेकिन घरवाली है कि नहीं एकरा पर कहला कि ई गलत गलत छड़ा सब जोरे नहीं रहै है नहीं काम काज किछ करे है तब घरवाली है ना नहीं तो हाँ, एकरो छोड़ के एकदम भागि सही बात जेतै ना। हैं ठीक है चलू फेकुआ हमर दुकान लागल है लुया हमर बउआ कोन थो ले जाइ चस कर भैया हमरो बकरी छगरी चरवा जाय के है साहब दे अथी करे सुन ना बुझली कि नहीं भौजी कते निमन बात कह के गेलू हैं तो तू दोकान काम कर के ले। तैयारी रह पूजी दिला हम छीते छी वएह तऽ समझ गेली ना कर लिया हाँ। समय पे अले ठीक है चल हम जाइ छियो बैंक बुझली आइए जाइ छियो आ 2 लाख रुपया हमरा दै छियो आँय आइ न लेबै पैसा भूख लागल है तऽ भूख लागल तऽ खाना देहो खाना खा ले ले हम खाना दै छियै दियौ आ दियौ खाना दियौ हेतै हम अबै छी कनि बाजार दिसन से हँ हेतै साथ नहीं था दोसर को के बात बुझी बैंक में गा दू 2 लाख रुपया रखनी और ओते दिन से कहत रहली तो कोई ना दोसर को के बात भर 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 सारे मेला में के खिलौना जका भर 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 बजी फेरू 5-6 महीना एक साल बियाह न होती। अब फेरू भैया मौजी के फुसुर फुसुर सुन के रात काटे पड़ते।